घंटा लोक आइ 2 दिन से हेलिए हेलैए, बच्चा एते बच्चा सब नहि हेलैए। केना हेलतै डर? 2 दिन से ओना एकदम माछ मारा सब ओतऽ रहै छै। माछो मारले लोक। हँ, ओतऽ हेलै छै, ओहि ओर सड़क हेलै छै। हँ, नहि बंद। नमस्कार दर्शक, हमर चैनल मजाक मैथिली छियै। ई वीडियो जे अहाँ सबके देखा रहल छी, हमर चैनल मजाक मैथिलीमे देखबै तऽ ई सब मजासँ देख सकै छियै। आओर सुनलियै इतना ई घटना जे छै से हम हिनका सबसँ कतेक सच्चाइ है, कतेक झूठा है, से अहाँ सबके सामने हम पूछि रहल छी। ई एहिके पुजारी छियै अहाँ जी? की नाम भेल अपनेके? कते दिन से अपना पूजा? कनि कनि हल्ला सा। दादा, एहिठिना मानि लियौ कथी छियै? एहिठिना केहन चीज है? रोहन ठाकुर छै, सहेली छै, भगवती छै। जे पोखरिमे देवा देवी सब छै, है ने? एहिमे अछि गहबर मे। गहबर मे। और पोखरि के कथी छै गतिविधि, अहाँ कहि सकै छियै सच्चाई? पोखरिमे जेना पोखरिमे नहेला से, पोखरि के पूजा करला से कथी फायदा है, कथी गैर फायदा है, से तऽ अहाँ बता सकै छी ने? खुजली हैत सेहो, कोनो दुख बीमारी हैत सेहो, 3 दिन स्नान कऽ लिअ मन सच्चा कऽ कऽ साफ। आ जेना कोन कोन दिन? रवि आ से। रवि आ से मात्र ई चीज अछि। आ ई नहाबै के लेल मे की की करऽ पड़ै छै? नहाबे के लेल कोनो कपड़ा जे पहिर के स्नान करबै ने, ऊपर मे कपड़ा छोड़ि देल जाइ छै। कपड़ा छोड़ि देल जाइ छै। एकदम सच्चा बात है। और कोनो एहन किछो? नहि। अकर कोबला पाती में कथी कथी देल जाय, जेना चढ़बै के लेल की की देल जाय? कोबला पाती में छागर चढ़ैए, पाती चढ़ैए, पेड़वा चढ़ैए, लड्डू ई सब, लड्डू, पान सुपारी। इहो सब। आ सहल अछि तऽ ओकर की कहै छै, लोहर सोहर पूजा पाठ। जेना कहियो ने नाम सब कहियो, कथी कथी नाम? आ ना आ आना टिकली ककही की कहै छै, कजला कचरा। महिला के जते सामान रहै आ छै, बाबा के से कहा। जनउ एक जोड़। अच्छा, बाबा कोन? बाबा के की नाम छी? रोटर ठाकुर। रो कथी? रोटर ठाकुर। रोटहट ठाकुर जी के जे कि बाबा के एहिठिना मंदिर, इएह मंदिर? इएह। अच्छा, और एगो गप अहाँ सबके ई कहै लए चाहै छी, ई तुरंत के घटना, ई घटना कहिया के छियै? ई बृहस्पति दिन छी। बृहस्पति दिन के समय कते छलै? 5:30। 5:30 बजे के घटना जे भेल से अहाँ सब अवश्य मजाक मैथिली में देख सकै छियै। हम हिनका सबसे कुछ सलाह लऽ रहल छियै, अहाँ सबके सामने में अवश्य देखायब। 5:30 बजे गेल आ 12 बज के की कहै छै 20 मिनट पर निकलल। रातिमे? रातिमे। आ ई अपने निकललै या ई इतना के लोक सब निकाललकै? गोसाई धर्म के लिए तऽ बाबा जे कहलकै ने सएह काज एलै। जेना कथी भेलै से कनि कहि देतियै तऽ बढ़िआँ रहितै। 12 बजे निकलल से सब। जेना कोना के निकललै से कहि देतियै तऽ बहुत नीक हेतै। बबे पकड़ि कऽ लऽ गेल रहए। जी। फूल छलै निकलल, ओकरा लोभ चलि गेल, घास काटै छल, ओकरा चलि एलै फूल पर लोभ। फूल पकड़ै लए जाय तऽ फूल बिला जाय, फेर आगू मुकि जाय, ओहिना पकड़े तऽ फेर आगू मुकि जाय, ओहिना करैत करैत एहि पानिमे चलि गेल, बुझलियै? हँ। तऽ गाछ पर धड़फड़ा गेल, कदम पर कुछो धड़फड़े तऽ जे बचल रहै नीचामे ऊपर ताकल गेल, ताकल डुबा लेलक जी। बौआ, अहाँके डुमा जे लेलकै तऽ ओहि भीतरमे कुछो एहन देखलियै? कथी देखलियै, कनि कहू तऽ बौआ? हाँ, पूरा निपल छलै ओहि पानिके भीतरमे। आ जेना पानिमे डुबला से तऽ पूरा अन्हार रहै छै लोकके, तऽ अहाँके केना बुझाइ छलै ओहि पानि भीतरमे? इजोत बढ़ैत। और कोई आदमी छलै या अहाँ अकेले छलियै? इतना बुढ़बा छलै। अहाँ बुढ़बा के मजा से देखै छलियै, जेना अखन इतना देखै छियै तेहने देखै छलियै कि दिक्कत होइ छल देखैमे? नहि ताकै छलियै। बाबा अहाँके बजबै छलै, जेना कथी सब पूछै छलै, कहि सकै छी बाबू? जेना कथी देबू से नाम सब नहि कहै छलै? सामान देबू सोझे कहै छलै या ई चीज देबू से के नाम कहै छलै? नाम नहि कहै छलै। तब ई निकलल ही या ओकरा से भागि के निकलल ही या ओ अपने निकालि देलकै पानी से? सुनै छलियै पानी भीतर पानी नहि छलै। एगो गप, ई जे पानी से निकलल तऽ भीजल छलै या सूखल छलै? तखनी भीजल छै। जैसी बीच माटि कटे ने बड़ गहीर छै काते काते, ओहिमे भिजलै। भीजल छलै, खसी तसी लगले छलै देहमे। देहमे लीर पात सब छेबे कयल रहै। तऽ अहाँके कुछो नहि देलकै? आ बाबा जे छै ओ बाबा जे छलै तऽ कुछो नहि ने कहलकै कि तू हमरा लग से जाइ छी तऽ कल भने एना हेतौ ओना हेतौ, दिक्कत कोनो चीज नहि ने कहलकै? ओ बाजै छलै, हम ओते ध्यान नहि देलियै, हमरा डर होइ छलै। डर होइ छलै। तऽ अखन तकमे जेना बृहस्पति दिनके घटना जे छियै, अखन तकमे तोरा शरीरमे कोनो एहन दिक्कत नहि ने बुझाइ छौ ओहिठाम निकलासँ? जेना पहिने छली तेहन सही छी? कोनो दिक्कत एहन नहि हो? सबके चारू भाग घुमा के सब घुमा के बैठ के तऽ सुनै छै घर सब कोठा सोफा सब। पोखरि के कथी कहि के दुनिया में लोग नाम जाने? बड़की पोखरि। बड़की पोखरि। ई पोखरि कते दिन पहिने खुनायल? ई हमरो के ठेकान नहि, बुढ़बो के ठेकान नहि। जुगे के छियै, परंपरा जुगे के छै सर। आइ काल्हि के बाबा के बाबा सेहो नहि देखने छै। अकरे बाजल इएह सब बात। हमरा के बाबा जे छलै तकरो बाबा नहि देखने छै, पोखरि करायल छै, बुझल छलै। आब कोन देव खोलने छी, कोन मनुष्य खोलने छी, औरो घटना सब भेल छै पहिलो, सेहो सब हिनका सब। ई नहि कोइ कहि सकत। 2077 साल छियै। बाबा एगो गप, एहन जे अखन जे भेलै हमरा सबके अपना सब देख रहल छियै, एहन घटना कहियो और भेल छलै या कथी भेल? लगल छलै, कौड़ी लगल छलै। इएह गाम के लोक के या बाहर के? बाहर के, मलहनमा के। हाँ, तऽ ओकरा केना भेल छलै? ओ रहै पानि झाउला हथियार रहै, भोज करै लए ससुर के या चिपुलिया मलहनमा के सऊदी छलै, ओ सऊदी एलै भोज करै लए ससुर के। हीरालाल सौदार ससुर के भोज करै लए गेलै, पत्ता तोड़ै लए, पत्ता तोड़ै लए गेलै। जी जी जब 10 बीस पत्ता तोड़ि के तब हम लोग झड़बा रही, पत्ता तोड़ि के ई के राखल, बुझल गेलै राखि के अगला धारा ले गेलै, गेलै धारा फिरल आ धारा फिर गेलै, पकड़ले पैंसुआ के लेलकै आ पैंसुआ कऽ के फेर धसलै पत्ता तोड़ै लए। कहियै जो पत्ता देखै नमहर और पत्ता जेना बढ़ले जाय, ओ पत्ता तोड़े तोड़े चम्मचके पानिमे गेलै, ओकरा टाँगमे टाँगमे लागि गेलै, पछाड़िएके गेलै। ओ की केलकै जे कहलकै चले खर लपटाइ छै, देखै खर लपटाइ छै जे एहि टाँग से एहि टाँग से रगड़ऽ लगलै, ओ टाँग छोड़ि कऽ दुनू पकड़ि लेलकै, एना इहो इहो पकड़ि लोक बीच बाँध देखने छियै। तकर बाद निकललै केना ओ तब? निकललै केना तऽ एहिठिना नवमीके समय रहै, 10 20 50 आदमी आबै छै, पाँचे आदमी देखलिए आबै छै। लेकिन एकटा सऊदी रहै छै, ओ सऊदी की केलकै तऽ रहै केना निपैत ओहि पीपल, इएह पीपल, इएह पीपल छै, तबे की केलकै ओकरा कहलकै हो एनी आबऽ एनी आबऽ एनी आबऽ, कहलकै हमरा कनि खसि देने जा, कहलकै बुढ़बा कहाँ छै तऽ अपने पानि खसल नहि होइ छौ? कहलकै नहि होइ छै। कहलकै किया नहि उठ टाँग उठाइ? कहै टाँग नहि उठै छै। कहलकै टाँग नहि उठै तखनी भाला उठबै दियै। ताबेमे हमर भाय छलै पदरवा, ओकरा भाव भेलै ओतऽसँ खेलै गेलै, लोग जमा जमा भेलाके बादमे आब सब से सब एलै, बराम लागि गेलै, जहिना अखनी बराम लगल तहिना बराम लागि गेलै। अल्लाह अल्लाह। तऽ बाबा सुनू, साल छै से अहाँके सबके पूरा विश्वास छै? पूरा विश्वास, एतेक शक्तिशाली 20 गाममे छै, बहुत पूरा विश्वास छै, पूरा विश्वास। मेला लगै छै, मेला लगै छै। अहाँ सब आब एगो गप अहाँ सब ई कहू, आम जाति के दास छियै जी, गरीब जाति जकरा दलित कहै छै जी। हाँ, ई रुपैआ जे छै अहाँ सबके, ई रुपैआ जे दर्शक सब दऽ रहल छै, हमर मान भाव सब जे दऽ रहल छै, ई रुपैआ बच्चा के दै छै या और कोई के दै छै? बच्चा बच्चा के दै छै ने? एहिमे कोनो आपत्ति नहि है? दोसर कोई एहन कोनो आपत्ति दिक्कत नहि ने है? जी नहि। ओहिके लेल मे दानपति राखल छै ओहि बगल, ओहि पर जे चढ़ौतै ओ अलग राखल छै। ई बच्चा के छै ने? यहाँ बुझै लए चाहलियै हम, ई सीधा बच्चा के छै, बच्चा के छै, एहिमे कुछो नहि ना, एहिमे कोई कलेफ नहि छै, एहिमे कोई कलेफ नहि। तऽ बौआ तोरा कोनो एहन दिक्कत नहि ने होइ छौ? हाँ, आ ओकरा साथ जे छै घटना समय में और लोग छलै या यहाँ के छलै? चारिटा 7 गो 7 गो कंट्री छलै। हाँ 7 आदमी छलै। ओकरे पूछल जाय जे कखनी गेलै। 5 बजे साँझ बुझलियै बच्चा डूबि गेलै। तऽ ई डूबल ये तऽ ई जेना ताके के सुनलियै हम कथी कि इतना बहुते आदमी ढुकल छलै पोखरिमे, ई सच है? हाँ सच है। साँझमे 10-12 आदमी हेललै पोखरिमे। से नहि भेटलै, से नहि भेटलै तऽ फेर हेललै। हाँ तऽ अच्छा ई भेटलै जे जेना जे भेटलै अपना सबके अखन जे बरामद है, ई भेटै के कारण ई मतलब ककरो भेटलै या ई अपने उगलै? अपने 10टा 20टा आदमी खड़ा भेल हेतै। ओतबे नहि, 5 आदमी बैस के तऽ खैन ओतै छलै ने। जब हम ई चीज कहै लए चाहै छी, जब पानिमे डूबल रहै तऽ बच्चाके पानिमे अगर उगलै है ना, पानिमे उगतियै हाँ हाँ या उगलै कहि के से तऽ देखतियै लोग, इतना के दर्शक सब छलै देखतियै, से नहि भऽ के डायरेक्ट ओ एके बेर महारमे भेटल ऊपरमे देखल। ई तऽ बहुत देवी प्रकोप भेलै। जे रहै ने कम से कम 500 आदमी पर रहे। वएह तऽ बात है, ई तऽ बहुत अचम के बात है। जब हमहूँ सबके एते उम्र भऽ गेलै आइ तक एहन घटना नहि देखने रहियै। जब पोखरिमे डूबलै आदमी से आदमी डायरेक्ट महारमे खड़ा भऽ गेलै तऽ आब तऽ भगवान ई बुझियौ कि अखन के युगमे भगवाने खड़ा भऽ गेलै। ई बात तऽ सच्चे होबक चाही। जेनाकि पानिमे उगतियै ओकरा कोइ अपने छलै उठा के आनतियै, एहन बात भऽ सकै, लेकिन ई आदमी एके बेर पानिमे से महारमे खड़ा भेलै। अब ओतऽसँ चलते एलै, चलते एलै। अचम के बात है। ऐसे पहिने एहन घटना भेल छलै पूर्वा। ई गप के बच्चा कि नहि बुझल जाय जे तू कतऽ छलिया केना के एलही। बड बजे नहि छै। अहाँ सबके सामने में देख रहल छै बच्चा जे छै आइ 3 दिन से आदमी सब इतना महान भाव सब जतेक भी आबै छै हिनका से क्वेश्चन करै छै, ओहि के लऽ के बच्चा बोलऽ नहि सकै छै, बोलऽ नहि सकै छै। बोलैमे हिनका बहुत दिक्कत भऽ रहल छै, गला बजि गेल छै। ताहि दुआरे अहाँ सबके सामनेमे एक बेर बच्चाके पास अवश्य जाइ छी, हिनका सबसे की कहि रहल छै से अहाँ सब अवश्य देखू। एगो गप कहता, तू पानीमे कथी लए गेली? कैसे बजल? ऐसे कसके बदल नहीं छौ? कथी है जो कुछ ठोर ठोर में दुखावे हौ, डर है छौ? मान ले एगो एहन डर नहीं न हो भीतर में कि हमरा कुछ भऽ जायत, एहन टेंशन नहीं न हौ। एहन टेंशनो न कर, अगर छौ एहन टेंशन नहीं कर बुआ, तोरा ई बुझी कि भगवान तोरा बस सहायता छौ। भगवान बुझी तोरा एगो होइ छै ने आदमी बूढ़ पुरान के कहावत है जे जन्म होइ छै, एगो पानी में डूबला आदमी अपने आप पर भेली एते दर्शक दुनिया देखे छौ, हजार के हजार लोग में आबै छै जाइ छै। ताहि दुआरे अगर तोरा भीतर एहन शंका हो, डर हो, डर सब नहि कर। पहिले कथी लए पहिले पानि में भीतर में गेली से कहि दे बुआ। फूल तोड़े ला गेली, फूल तोड़े ला जाली तो फूल कथी छलै? फूल नहि तोड़ सकले, बहुत पानि में छला। फूले पिला जाहले या घुसक जाहले? सब रंग के फूल छलै। आ उ जे यहाँ से यहाँ जरे जे उ आदमी सब छलै बच्चा सब और उ यहाँ के नहि रोकलकै, नहि जब फूल तोड़े ला रोकै छलै। यहाँ के घरे से सोच रहे कि हम पानि में फूल तोड़बै या एतऽ आबि के देखलियै। तब देखलियै। आ ई फूल कहियो और देखै छलियै ओहि दिना देखलियै? सब रंग के फूल छलै। फूल तोड़े ला ढुकली, ढुकली तऽ जब जे तोरा कोइ घैंचतै नहि, जेना कैसे ने लोग घैंच लै छै कथियो तेहन नहि ने कुछो भेलौ, सीधे डूबि गेली। डूबली जब पानिमे तऽ ओहिठिना ई जे कहै छै बड़ी सुन्दर छलै बाबा छलै, तऽ ओहिठिना छलै या कतौ अगल बगलमे घैंच के लऽ गेलौ या घुसै की गेली केहन? फटको से लगभग तैयो रहते, अलग में मोला लगभग तैयो ठीक चले। गरम लगे छै नहीं देखै छै। हमरा हटि के देने हेतै एकरा साथी यही अबै एहने पूरा इज्जत छलै। सुन न घरे अंगना अपने सबके घरे अंगना जकाँ ना। तऽ नमस्कार दर्शकगण, अहाँ सब अखन देख रहल छियै मजाक मैथिली टीम में ई रौतहट गाम के बड़की पोखरि के घटना, जे घटना में अनोठो चीज देखा रहल छी। एगो बच्चा कते बरस छलै उम्र अहाँके बौआ? 14 बरस के बच्चा, कथी नाम कहलियै? मनचुन दास। 14 बरस के बच्चा मनचुन दास आ यही सबके रौतहट गांव के बड़की पोखरि में आ बृहस्पति दिन करीब 5:30 बजे पानी में डूब के और वही दिन 12:20 राति में अपने आप ऊपर भेलै। रौतहट गांव के सप्तरी रौतहट गांव के बड़की पोखरि ओहिके घटना अहाँ सबके सामने एकदम प्रष्ट भऽ रहल छै। जबकि एहि पोखरि के घटना देख के ई महसूस होइ छै कि एहिठिना ऊपर से भगवान चलि आयल छै। एहिठिना के कहानी जे देखबै सुनबै तऽ सबके अचम लगतै। ताहि दुआरे मजाक मैथिली में यूट्यूब चैनल मजाक मैथिली में जाके अवश्य यहाँ सब सर्च करके देखबै कि ई अनूठो चीज है। हम यहाँ के आइ तक एतेक उम्र में एहन एहन घटना नहीं देखबै। जबकि एहि पोखरि के पुजारी जी कहि रहल छै कि एहिसँ पहिने एक आदमी के झिझिर के लगल रहे, एहिसँ पहिने एक आदमी के लोटा भेटल रहे, 7 दिन पर निकलल, 7 दिन में पानि के भीतर से निकलल। आब कहू ई सबसँ अनूठो चीज केहन भऽ सकै छै। लिअ तऽ नमस्कार, हमर नाम चंदेश्वर सदाय भेल। ताहि दुआरे अहाँ सब मजाक मैथिली टीम के अवश्य देखबै।